जन्मसिद्ध नागरिकता प्राप्त केने संतान के वंशज के आधार में नागरिकता देल जेबाक मांग करैत पिछड़ा वर्ग महासभा धनुषा के जिला प्रशासन कार्यालय आगा धरना देलक अछि। पिछड़ा वर्ग ओवैसी महासभा पूर्व घोषित कार्यक्रम अनुसार सोमदिन धनुषा के प्रशासन कार्यालय आगा धरना देलक अछि। धरना में सहभागी सब नागरिकता विहीन सब नागरिकता बिना विभिन्न काज में समस्या भोगि रहल अपन दुख सुनौलक अछि। ओ सब संविधान जन्मसिद्ध के संतान के वंशज के आधार में नागरिकता देबक कहलो पर सरकार नहि दऽ कऽ अपना सब ऊपर अन्याय केने आरोप लगौलक अछि। कारणसँ हमरा सबके अभी नेपाल सरकार नागरिकता नहि दऽ रहल है ने, वंशज नागरिकता है ने। वंशज तऽ कथी मतलब कोनो किसिमके नागरिकते नहि दऽ रहल है। जब एगो नागरिकके कोनो भी देशके नागरिकके ओहि देशेके पहिचान नहि रहतै तऽ ओ कथी करतै? आब ओहिसँ तऽ किछु करिए नहि सकै है। एगो सबसँ बड़का प्रॉब्लम ई है। ई हमरा पढ़ाइ केला 12 के गेला 2 वर्ष भऽ गेल छै, लेकिन जागिरके लागि हमर सबके मन छै किछु जागिर करी, किछु करी कहि, लेकिन नागरिकता विहीन भऽ गेल छै। मम्मीके वंशज छै, बाबूके जन्म सिद्ध भेला छै, नागरिकता विहीन भेल छै। सरकार हमर सबके मांग नहि पूरा करि रहल छै, नागरिकता विहीन भेल छै ताहिके लऽ के। जन्मसिद्ध नागरिकता है, मायके अहाँके वंशज नागरिकता है, दाजुके नागरिकता है, हमरा जेठ दाजुके। पर हम अहाँके ई 3 बरस लऽ कऽ 10 पास करली से अहाँके नागरिकताके लागि बहुत प्रयास करि रहल छियै है ने, सी डी ओ से है ने, तकर बाद स्थानीय तहसँ है ने, मगर फिर भी हमरा सबके नागरिकताके मतलब नागरिकतासँ अहाँके वंचित छै। संविधान बमोजिम जन्मसिद्ध नागरिकता प्राप्त केने संतान के वंशज के आधार में नागरिकता प्रदान कयल जेबाक अपन मांग रहल महासभा के राष्ट्रीय अध्यक्ष रामकुमार महतो बतौलनि। ओ अपन सबक मांग संबोधन नहि भेला से बाध्य भऽ आंदोलन में उतरऽ पड़ल बतौलनि। एहि बाहेक पिछड़ा वर्ग आयोजक गठन, राज्य के सब निकाय में पिछड़ा वर्ग के जनसंख्या के आधार में प्रतिनिधित्व, ओम प्रकाश महतो दिलीप के शहीद घोषणा, पिछड़ा वर्ग छात्र छात्रा के छात्रवृत्ति, किसान के समस्या समाधान लगायत अपन सबक मांग रहल बतौलनि। जन्मसिद्ध नागरिकता षड्यंत्र पूर्वक वितरण केलकै ओ सरकार सब, और ओहि षड्यंत्र पूर्वक जन्मसिद्ध नागरिकता वितरण कऽ कऽ अखुनता जतेक जन्मसिद्ध नागरिकता प्राप्त केने है ओकरा सबके संतानके नागरिकता नहि दऽ रहल है सरकार। ओहन हमरा सबके मधेशमे लाखों ओहन पीड़ित है। भखरे 3-4 दिन पहिले हमरा सबके अहीं सबके मीडियाके द्वारा जानकारी भेलै, पत्रिकामे प्रकाशन भेलै कि 67 लाख जनताके नागरिकता नहि दऽ कऽ नागरिक विहीन बनेने है सरकार। तऽ एहि देशमे 67 लाख नागरिकके नागरिक विहीन बना कऽ एहिपर सरकार जे है से कोनो चांसो नहि दऽ कऽ, एहिपर कोनो ध्यान केंद्रित नहि कऽ कऽ अपन सत्ता आओर कुर्सीके लोभमे पड़ि कऽ विभिन्न षड्यंत्र सब काम करै है। लेकिन हमरा सबके मधेशके मधेशी सबके नागरिक विहीन बनाबऽके जे षड्यंत्र है ओहिके विरुद्धमे हमसब अहाँके जे नेपालके कानूनमे लिखल है, हमसब कानूनसँ बाहर नहि गेल छियै सब। एम्हर धनुषा के प्रमुख जिलाधिकारी बंधु प्रसाद बास्तोला जन्मसिद्ध नागरिकक संतान के वंशज के आधार में नागरिकता देल जेबाक हुनक सबक मांग जायज रहल कहैत कानून नहि बनला सँ देबऽ में कठिनाई भऽ रहल बतौलनि। हाम्रोमा अहिले 2063 सालको नागरिकता ऐन कायम छ र नागरिकता ऐन अहिले संसदमा विचाराधीन छ। नयाँ नागरिकता ऐन, नयाँ नागरिकता ऐन आएपछि त्यो समस्या स्वतः समाधान हुन्छ। विगतमा यस्तै माग धेरै बाट आएको र यो एकदमै जायज माग पनि अब जायज नै माग हो र यसले धेरैलाई समस्या पनि परेको छ। त्यसैलाई ध्यान दिएर गृह मन्त्रालयले यो नागरिकता जारी गर्नलाई निर्देशन पनि दिएको थियो। त्यही विरुद्ध सर्वोच्च अदालतमा मुद्दा परेर सर्वोच्च अदालतले कानुन नबनाएसम्म अहिले रोक्का गर्नु भनेर रोक्का गरिदिएको अवस्था छ र यो संविधानले चाहिँ दिन मिल्ने व्यवस्था गर्दा गर्दै पनि कानुन समय बन्न नसक्दा समस्या भएको छ र त्यही लगायतका अन्य थुप्रै मागहरू राखेर उहाँहरूले यो बेला बेलामा कहिले दबाब दिने, कहिले ज्ञापन पत्र बुझाउने, कहिले घेराउ गर्ने यो खालको अभियान चलाइरहनु भएको छ। मलाई लाग्छ अन्य जिल्लाहरूमा पनि छ। नेपालक संविधान 2072 में जन्मसिद्ध नागरिकक संतान के वंशज के आधार में नागरिकता देल जेबाक स्पष्ट व्यवस्था अछि। मुदा नागरिकता संबंधी कानून संघीय संसद से पास होब विलम्ब भेला से नागरिकता देब नहि सकल सरकार बतबैत आयल अछि।